आइ जे है से तोरा देखे ला जे है से कुटुम सब आबि रहल है। हाँ। तऽ अलबत्ता जकाँ फेर नहि करऽ लगी है। अलबत्ता छी तू बुझी छो। ई जे है से 10 गो 11 गो जे है से मतलब भए गेलो देखिए कऽ बोलिए पर, ताहि दुआरे ध्यान से सुनि ले, जतबे पूछतो ततबे बजिहे। कथी से पूछते? अब कथी पूछते से हम बुझै छियै? तैयो वएह तोरा- पूछतो, नाम पूछतो, बाप के नाम पूछतो। तऽ हमरा बाबू के नाम एबे करे छै, हमरो नाम एबे करी है। तऽ निमन जकाँ बजिहे तऽ एबे करे एबे करे तेना नहि तऽ करिहे। निमन जकाँ केकरा कहै छौ? रे, पूछतो हाँ। कि की नाम भेल? तऽ कहबै असगरुआ। हाँ तऽ असगरुआ। हाँ। बाबू के की नाम भेल? ओनाहिते पूछते। तऽ एहिमे कते- निमन केकरा कहै छौ? आ निमन नहि बुझै छियै? हम कहि दै छियै, ओना जे करबै तऽ हम कहि दै छियौ ई खाली। फेर देख देखलही 10 गो घुरि कऽ चलि गेलौ, 11वां है। अपने- आ ई जे घुरि कऽ गेलौ कि ने तऽ जिंदगी भरि ओनाहिते रहि जेबै सही आ बियाह बात नहि कऽ कहै देबै। है। चल कनि निमन जकाँ समझा दे। हाँ, पिंकू। सही बात कहै है तऽ दिन से सब घुमि तऽ लड़कियो बढ़िया होबे के चाही ने। तऽ लड़की बढ़िया तऽ हेबे हेतै। तऽ लड़की बढ़िया रहतो तऽ हम मात्रे बढ़िया जकाँ बजबो, कहि दै छियौ, नहि तऽ हम लड़की बढ़िया ना अरे रहतो। लड़की जे है से 100 में एक लड़की है। हाँ। 100 गो में एक के एक गो लड़की है, ओतेक सुंदर लड़की है। 100 गो में एक गो? हाँ। अरे तो अपना गांव से बढ़िया भऽ गेल होती तऽ। एकदम बहुत बढ़िया लड़की है। अपना गांव में तो 100 गो लड़कियो ना होते। 100 गो लड़की जे खड़ा रहते ने ताहिमे 99 गो जे है से फीका पड़ते, एके गो ओतेक सुंदर है। अरे दिल तोहर खुश भऽ जेतौ। मरकरी के है? मरकरी नहीं है। तब? देखे में सुंदर है। देखे में सुंदर है, 100 गो में चिन्हा जतै। दू छोरा हमरा जे जेना जेना हमरा होतै तेना तेना। हाँ तब ध्यान से सुन ले, एकदम दिमाग में घुसा ले छी कि जते पूछतो ततबे बजे के। हो भैया। हाँ। सही बात। हाँ, अभी उहे सुन। हाँ, हाँ, ठीक है, जो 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 अथी कुर्सी लगा दी। हाँ, लगा दे। कुर्सी और लगा दी। एक बेंच दही कुर्सी लगा अलवा हाँ जका तू दे छे मतलब असगर में जका। नमस्कार, ये घर है? हाँ आबियो आबियो आबियो। जाओ जाओ बैसू। बैठू बैठू बैठू। की कहू, कनी लेट भऽ गेल आबै में। नहीं कोनो बात, कोनो दिक्कत नहीं भेल रास्ता में आबऽ में? दिक्कत तऽ नहीं भेलै। हाँ, अरे उ छोरा भुटकुन में कतऽ रहि गेलै? पेशाब करऽ लगले आबै है। या या चलि रहलै देख। बाबा हमरा तू छोड़े देला हा। अच्छा बैठ बैठ। मोती चले आई हम हेरा जीती की। अच्छा हो न कोनो बात, चलि एलै ने ठीक है। आ कहाँ गेलै, कतऽ चलि गेलै? सुनल जाओ, ई पानि तानि जे कहै छी लाबैके लेल ई सब छोड़ल जाओ, बुझल गेलै? हमरा सबसे पहिले लड़का अपने बजा देल जाओ। तुरंत हम अभी बजा रहल छी। हाँ कनी हमरो सब उम्हर कनी काज ठीक है ठीक है। आप करै नहीं नहीं बजू ना। हम बजे आबै छी। हाँ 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 कनी जल्दी बजाओ। अच्छा गेले बजबे गेलै। ए कथी भैया? कुर्सी धर धर ले बैठ। नहीं हाँ कथी देख कथी सब पूछेगा? हम भैया सिखा देने है, जैसे पूछेगा तो फटाफट पूछा, हमरा ला बेसी समय नहीं है। की नाम भेल अपने के? असगरवा। असगरवा कथी? असगरवा कथी? असगरवा कथी ना है असगरवा? मतलब थर नेम, थर नेम। असगरवा। बुझली असगरवा असगरवा, लेकिन जाति की छी? जाति नहीं जना सकै छी। जाति? हाँ। आ भैया कहि दो तो। अपने कहबै तऽ नहीं हेतै। हम छी असगरवा। बाबू एकर नाम भेलै असगरुआ, बुझलियै? नाम जे पुछलियै ने अपने तऽ ओ कहि रहलै कि असगरुआ हमर नाम। जाति तऽ हम बुझै छी, लेकिन लड़का के अपनो मुँह से कहऽ पड़लै ने। अपने मुँह से कहै छी ना असगरुआ। पूरा नाम कहते तब ने कनी बाबू कनी पूरा नाम कह दिया, आधा हम थोड़े से काट देने छी, ओतबे नाम है ओतबे कहब। हे बाबा हो ई बुझाइ बकले ले अपन दीदी के नहीं एकरा जरे बियाह नहीं करब। हाँ तो ठीक कहै छी। तब और कुछ पूछबै? वाह हम की कहै छथिन पिताजी? यो नाम तऽ बुझलियै हम जे जी। नाम असगरुआ छै। जी। ई जाति कोन छै? जाइत जाइत कल जाइत जाइत जाइते छी ना भैया कह ना। आँय? तऽ हम भैया के पूछै जे भैया जाले बात कहनी छै। जाले हम जाति नहि बुझबै तऽ शादी केना करबै? हम पूछै छी अहाँ जात से बियाह करबै कि हमरा से? हम अपना जाति में न करबै। हम अहीं के जात छी ना, हम अहीं के जात छी। अहाँ नाम कहै छी असगरुआ, जाति पूछै छी कोन जाति जाति से छी, नहि अहाँ जाति। बुझै छी। यौ सुनू, हम अहाँके बतबै छी, हमसब तऽ बुझबे करै छी कि कोन जाति छी की छी नहि छी। हाँ। लेकिन पूरा नाम जहाँ अपना मुँह से जे कहबै तऽ हमरो सबके सुनै हम के नहीं पूरा नाम कनिको न ओहिमे छोड़ लिया, नाम हमर असगरुआ है तऽ असगरुआ है, जाति हमर जाति है तऽ हमर जाइत है हम कुछो नहीं छुपाबै छी। अच्छा ठीक है, की करै छी अपने? कथी करै छी, खेलै छी। खेले से फुर्सते न होइया, धनिक मनिक बाप के बेटा छी तऽ कथी करू। तऽ कथी खेलै छी, कोन चीज खेलै छी? गोली गोली। गोली गोली? हाँ खेलब, खेलबै। हमरा जोरे जीते न सक, पक्का निशाना है। एना के के मारब ना आइए से अहाँके फोड़ि देब। एना हाँ केना करबो बाबू? और धिया कोनो पुता सवाल जी का करिए। आइ तो धिया पुता के भाषा मारबो ना के है के चल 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 चल, नहीं नहीं बियाह तियाह नहीं होते, चल चल। आइ आइ बियाह करे ना। ना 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 ना, चल आबै अब ना नहीं, ना ना चल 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 चल। देखू तऽ। नहीं तो बजे है। पूछो ना कते क्लास तक ला पढ़ल है। सब चीज पूछलिए या? चुप, तू नहीं घबरा पूछे। आइ छोड़ा फटाफट आइ। चुप। ना। हमरा के देख छो तैयो बजी है। अच्छा नहीं बजती है। 1.5 इंच के हिनका छोड़ा ओहिठाम हमरा आयल छियै ना, अपना शादी बियाह करे के है ना। बाबा है ना, बात हैं? करे है ना, तू करै चुपचाप छी रह ना। बात ना। चुपचाप बौआ, रह तू, धिया पुता देखा। छाबी, चुपचाप रह। आयो भैया लड़की का आयो। लड़की के जेबै देखै ले रे बा अभी पहिले नहीं तोरा आया। देखतौ, पसंद करतौ, तकर बाद हम सब जाके लड़की देखबै। हमहूँ देखे जाब। अच्छा चलिए सीधा। अच्छा बाबू तू की निर्णय दै छा से जल्दी से कहा। अच्छा हम निर्णय दै छियै कि लड़का देखलह ने जी। जे लड़का एहन है जी। एकरा लड़का एकदम हीरो छियै की? पैसा है, सब चीज है, तऽ सब चीज के मिला के ने कोनो बात हेतै। तऽ तू जहिना कहबह तहिना होतै। हाँ तऽ ठीक है, तऽ हमरा जहिना करबै तहिना हेतै, तऽ हिनको सबके टाइम दऽ दह। काल्हि आबै छी। लड़की देखतै। ए बुढ़ा सरकार कोनो बात हेतै। तो तुमने सब टाइम दो ना दहा। तऽ तू ही दह टाइम। हमरा से पूछलक अभी चलो। चुपचाप रह ना, हम सब जेबै ना। एकरे गाड़ी पर चलि जाइ छी, पैसा नहि कते खर्चा होत। औगतायल है देखो। अच्छा, बौआ हमर बाबूजी मरि गेलखिन ना, आ ई नेन्हे टा के रहे तऽ बचपन से बड़ दुलार केने छियै, बुझलियै? कह ना दुलारू मान है। के बियाह केने 7 गो छागर रहलै हमरा मानले जन्म से पहले, से बात न कहै छौ। हाँ तऽ से मालूम है, हम कहने छियै, तू चुप। अच्छा, अच्छा, सब बढ़िया मान देबो हम। हिनकर अहाँ गार्जियन भेलियै? हाँ हाँ इनकर जेठ हमर भाई। भैया भेलै। अच्छा ठीक छै, तऽ हिनकर गार्जियन भेलियै तऽ अपने से अबियौ लड़की देखे लए। अभी चलै छी अभी ठीक है, गाड़ी काल्हि आउ। है। अभी भैया ओकरे मोटरसाइकिल पर चलो ना। हमरा नहि मोटरसाइकिल। चुप। अपना पर के ना जेबै। ठीक है, काल्हि 10 बजे हम आइए जाइए। अहाँके दरवाजा पर आबि हाँ, रहल छी। अहाँ सब हम आइए चलै छी, हमरा एक दिन पहले जाके। ठीक है बाबू, तऽ ई सब काल्हि 10 बजे अतै ने? 10 बजे एबै। 10 बजे हम अहाँके दरवाजा पर पहुँच जायब। हाँ ठीक छै। ठीक है, तऽ अखन हम सब चलै छी। ठीक है। आँय? हमरा जे बोली ना दे अपने होतै, नमस्कार। हाँ नमस्कार। चल चल तोरा नहीं कहलियो नमस्कार। ऐसा देखबे रे हैं? ऐसा लाठी लाठी बड़ याद करे। तोरा सिखा देन तू जतबे पूछतो ततबे बजिहे, तऽ चल जाके बैठा। केला चटाई जगह हमरा के भैया हमरा होते कि नहीं होते से कोनो गारंटी। बिगाड़ देतै। बिगाड़ देलकै। बिगाड़ देतै यो जो अभी। हमरा देखो भैया कह दे जो अपन बियाह भऽ गेल तऽ ओना नहीं करा हमरा। तोरे जाके हम जे लब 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 बजिहे। इएह दुआरे बियाह करबो दुआरे हम सब जेबै ने काल्हि। हमहूँ जाबो कह दे छियो, न तऽ हम कह दे छियो बियाह नहीं करबो। चलिए चलिए तोरो लऽ जेबो। आ जइहे ओ हुआ नहीं तऽ बजिहे। एना नहीं बजबी तऽ केना बुझती लड़का फरहर है। तू नहीं बजिहे। हाँ हम नहीं बजबी, बौक भऽ जाए। जे बजबे से हम बजबे। छोड़ दो, हम नहीं जेबै जा। अच्छा अच्छा ठीक है। केला पिता अच्छा, चलिए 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 चल। देखो बाबू, लड़का तो हमरा पसंद नहीं हो, लेकिन अब तोहर विचार हो तेमे तो हम किछु नहीं कर सकै छियो। आई हो बाबा, तू कोन दिमाग से ओकरा कहलो 10 बजे आबे लागी? अरे ई बात तऽ बुझै छियौ जे तोरा सबके पसंद नहीं हो, ई तऽ बात बुझै तऽ छियौ। बकलेल हा केना पसंद भऽ जेतै? सार केना करै छलै बकलेल जी का? लेकिन शादी तऽ करऽ के है ने रौ। ए तऽ बकलेले संगे कऽ देबो। प्रॉपर्टी है, जमीन है, जथा है, सब चीज है। ऐसे धिया निमन पुता छै। बकलेल से की निमन बुझै तऽ छी? कुत्ता से कऽ देती। अच्छा है रे, चुप भऽ गेलै। जे बाबू पसंद कलकै है, आब ओकरा सबके तऽ टाइम दऽ देने है के आबे के लेल, बुझली कि नहि? तऽ ओहिठाम अथी तऽ ओना नहि बजिया है। टाइम भऽ गेल है, अबैत हेतै आगे। कुटुम सब अबै है, जो पानि तानि लागऽ। हम नहीं जाइ छी, तो जाग। लाग न अबै है मेहमान सब, की कहतौ? जो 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 न लाग न पानि। जो लाग जो। जो जल्दी से आनि दिया अबै है। है मेहमान खिसियो सब, ने। जो। देह पर धऽ देबे सार। रे ओते कोनो खिसियल है? खच्चर है छोरा। तऽ अब ठीक, अब टाइम भऽ गेल, अबैत हो तऽ बुझलह कि नहि? आ ई दू चारि गो अथी सब। नमस्कार। हाँ नमस्कार यौ। आउ आउ, बैसल जाओ बैसल जाओ। बैठू बैठू बैसू दा बुआ, बैठू, आराम से बैठू अहाँ। बैसू भैया बैठा। बैठियो बैठियो। बैठू सब गोटा पे बैठू। बैठू ना, हम सब बैठू ना। हैं? नहीं, हम सब नहीं बैठबे। पानी तानी हम सब पानी से गोर नहीं धोइ छी यार। आ, पानी से गोर नहीं धोइ नहीं छै? नहीं नहीं। अच्छा ठीक है, तो राख दे बरे पानी में। तेल तऽ पूछबे न करी, आ पानी से गोर धोइ छी भैया। रास्ता में आमे तो कोनो दिक्कत तो नहीं भेलै? नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं। आ दिक्कत भेल, एगो काट नहीं कर गेलियै। केकरा? कोनो दिक्कत भेलै काट गेली जाए। सही बात कहै छी तऽ। कतऽ कर लोग? चुतरा पा। चुतरा के के? ए गाय के। ए गाय ए, बुरबक छै। तो चुप ना तू। चुप जे से पूछ। तोरा चुतरा ना हो। बौआ नहीं बाजब, चुप। हाँ ला नहीं बजबा। तब अपने लड़की के सब मंगल। अपने सब बढ़िया से एली ने। हाँ हाँ। और बढ़िया से। अच्छा कोनो तो दिक्कत नहीं दिक्कत भेल। आ गाली ने काट गेल गेला। चुप ना बौआ, इनका बात पर ध्यान नहीं दे। मर गेबे। जे देखी अरे लड़की के मंगाओ। लड़की सबके मंगाओ, हम सब देखै छियै केना की है। बौआ लड़की जी लाबा तऽ मंगाबा लड़की के। जल्दी जल्दी मंगाइयो ना, दूसरे जगह जाए के। जीत के। हां जो न फुआ है हाँ, भैया। अकेला। लाओ बजा के। ए बचपने से एहने छथिन। नहीं कनी बचपन से है ने दुलार बेसी केने छै ने तै पर। हाँ दुलार से बच्चा सब एहन भैया भऽ जाइ छै। आ मानल वाला बात कहि दो ना। हाँ कहलिए ने, अपने वजह कहने रहिए। बिसरि गेल होतै। जब बाबू नहीं, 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 याद है, हम भरल ने, याद है। भाई के हम छोटे से बड़ दुलार करै छी। 7 गो छागर मारने छलै तऽ हम भेलियै। हाँ तो से कहने छी कुटुम से के कहने मालूम। छलियै। देखियौ मानता उनता है ना, तही पर जे से दुलार होय के छिड़िया भ गेलै, बेसी कोबला पार्टी बेसी केने छै। कथी भेलौ? अभी है। पता नहीं बुझे। जल्दी जल्दी कनिका। आबै लड़की के गेल छलै बजबै ले, आबै हे। सबर नहीं होय छो। कथी कहलकौ? अभी है। बौआ लेट भ गेलै, जल्दी कहो न अबै ला, हिनको सबके जाय के छै दूर। भतीजा है। सार बर फटर फटर बजे चीरे के सुता देबे। बाबू एम्हर बाबू चलि तू आबू। हटा, दीदी के बैठो। आबू, बैसू एहिठाम। जे बे दीदी है ये। एते सुंदर लड़की है। हे एम्हर नहीं एम्हर। ये मां। ऊ है, हैं? ऊ है लड़की। ठीक है, ये भेलै लड़की। भैया हो, हमरा ई नहीं पसंद है, ई नहीं है हरियर का फराक वाले मौगी, ओई मौगी से करा देना। हे उ लड़की के सहेली है। हैं? लड़की के सहेली है, ओकरा जने आयल है। जे लड़की कुर्सी पर हौ ने, ऊ है लड़की। वही लड़की ओकरा ई देखे तऽ ला छोटके है, हमरा तऽ ओकरा से मन करिए। तोरा लड़की वह लड़की एकदम बढ़िया लड़की है, कनी कनी खूब सुंदर लड़की है। हो सुंदर तऽ कथी कहै छै लड़का, कथी कहै छै? नहीं नहीं अपना में बतिया। नहीं कोनो एहन बात है तऽ हमरा सब कहल जाउ, नहीं, हमरा नहीं, पूर्ति कऽ दो। नहीं, नहीं। हम पूछि सकै छी ना? हाँ जी जी बतिया सकै पूछि छी। भैया। जी कोनो बात है तऽ कहल जाउ, हम सब नहीं नहीं पूर्ति कोनो करब। बात नहीं, कोनो बात आ नजर कैला झुकैले छै, भूत पकड़ लेलकौ सीधा तखी ना। हाँ साथे बदमस्ती आ, जका सुन करे। कथे अब नाम ठेकान लड़की के पूछै छियै। पूछो पूछो। की नाम भेल? पूजा। पूजा। हाँ आई कहाँ कैलो? कथी? पूजा। अरे नाम है पूजा तऽ पूजा। नाम पूछे है, चुपचाप रह ना। हम सब पूछते छी पूछा न तऽ हमरा कथी। पूछा भैया तू यहाँ पूछा। क्या क्लास तक पढ़ल छियै? एसएलसी पास। झूठ, एसएलसी होबे न करी है, 10 होय है, झूठ बात। एसएलसी नहीं होय है, 10 होय है, ओकरे 10 ओकरे एसएलसी कहै है। आय गलती भइल भैया। गलती भइल, गलती। तोरा कहै छी चुप ला, हमरा पूछ दे। अंदर तू अपने पूछ, दे पूछी तू। हमें पूछबे। हाँ पूछी। कालिया पूछी पूछी। पूछा ना भैया तू पूछा ना। कथी नाम है? कहलिए तो पूछ। ओनरो से पूछ सके छो। हां केना बीच में डिस्टर्ब करी? नहीं पूछता है, पूछता है, कोनो बात कथी नहीं। नाम कालिया? सटिया ये देखो ना। आय पूजा। पूजा। आ कालिया बाप के नाम कथी है? ठक्कर। पूजा ठक्कर गजब। आ कालिया एकर बियाह भ गेल है? ककर? एकर बियाह। ओकरा से कोई मतलब छो? दोनों से कर लेती तो ठीके रहते। कालिया बियाह करे के मन करिया? नहीं है भैया। आ कालिया 1 किलो चाउर में कै लीटर पानी देबै? 10 लीटर। 10 लीटर। 1 लीटर चाउर बरोबर। ई तऽ आ कालिया आ दालि में हल्दी के बुकनी धारी छै कि मिरचाई के? मिरचाई के। टैलेंट बुझाइए ई त। आ दुनू के बियाह करबै? 10 के आरो है। ए भैया। हाँ हमरा पसंद हो। पसंद है ना? हाँ। ठीक है बैठ। पसंद भ गेल? पसंद हो। पूछलिही? हाँ। पसंद हो ने? हमरा पूरे परी पसंद हो। त कहलिए कुटुम एम्हर से पूरा फाइनल छै। लड़को के लड़की पसंद छै, हमरो आर के लड़की पसंद छै। अहाँ सबके लड़की पसंद है? हाँ, से ना? हाँ। अच्छा बौआ तोहर की मन? पसंद है। हमरा नहीं हो पसंद। अच्छा हमरा नहीं पसंद। तू चौकी सकेला हो तोरा से भी आई छो कि बटम हमरा जगह मिलबो नहीं करत है। पहले चल के सीख लो तकर बाद लड़की देखा जाए। आ मुंह कान 10 बजे आईना में देखब। बात की हमरा पसंद है। बाबू कुछ कह या बज, हम जे कहै छलियै से आब देखो बहिनो के उहे विचार है। की बात भ गेलै भैया? बहिन के नहीं पसंद है। नहीं पसंद है। बोली में कथि बजी समझ में नहीं आबै छौ। हाँ। नून में कथि पड़ते हल्दी कथि पड़ते से बजी छौ। सही बात। हां ठीक कहै छी तू। कथि बजै छौ बाबू? बियाह करतो हैं? हां ठीक कहै छी। ओहने व्यक्ति के हमरा घर में तू ढेर ठेले छ ना, बोझ बन गेल छै का ना बोझ बन। बाबू के कही। अब भतीजा हमर ठीके कहै छलै। हां ठीके बात कहै छलै। हां हमरा जोरे कहलु ना फेरो कनका दिन रहब त दोसर जोरे हम कहले देखी छी। नहीं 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 करिए। यही चप्पल से स्वागत करो। धक्का मार के निकाले एकरा सबके। दादा छोड़ दे घर द्वार में आइले अपन सबके बेइज्जती हो तू ना धक्का मार के निकाल। अपन मान मान के लगे बहुते खेत है। बेसी जाटा पटा बदला ना। बैठा ना हमरो सबके बर्तन इज्जत बाबू की करबा? रखबा के घर से बाहर फेंक ना उठा के फेंकियो। हां उठा। हाय जा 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 उठा। हाय हाय ओ भैया बाबा अपन सब चल चल थोड़ा गांव जाओ जाओ तुम सब जाओ। हल्ला का जान है बोझ के बहुत भेलै हम सब जाओ चल जाओ जाओ भैया जा हां सब जाओ। तोरा सबके एको रत्ती समझ नहीं आबै छौ। हैं सार भागे गेले चीर देती सुत्ती कपड़ा लेखा सार तू। सुन अगर आई के बाद क्यों दूरा पे तो फिर हमरा से बुरा क्यों न होतो। अगर देखिए अर्जुन के पसंद भ गेल तो हमर पसंद भ गेल। हां ठीक बात कहली। अर्जुन को विश्वास।